मुझे भी। प्रिंस राज मेरा नाम है और हम अपने पूरे टीम के साथ आए हुए हैं। जो सबसे मेरी बेस्ट एक्ट्रेस है, जो हम मेरे साथ बहुत काम की हुई हैं, इनका नाम है ललिया। हाय। आप इनसे मिलिए। अभी हम लोग आरएमपी मैथिली कॉमेडी पे शूट कर रहे हैं। ये कहाँ है? सोनकी में? सोनकी। हाँ, कहाँ है? सोनकी, सोनकी। हाँ, उधर ही है। हम लोग शूट कर रहे हैं और क्या बोलते हैं, आप लोग इसी तरह दया बनाए रखिए। बहुत दिन बाद आए हैं, मतलब इधर बहुत दिन बाद आए हैं। एक आध दिन का शूट तो उधर ही कर लिए थे। और मेरे बहुत सारे टीम में लोग हैं जो इस बार सारे लोग आए हुए हैं, पूरा टीम मेरा जुटा हुआ है। तो हम चाहते हैं, देखिए, अभी हल्दी लगी है, हमारी शादी की हल्दी लगी है, फिर हम मेरा डिलीवरी हुआ है तो हल्दी लगा। तो आप लोग जरूर आइएगा मेरे बच्चे के छठी में खाना खाने, भोज खाने आइएगा। और ये मेरे पति थे, ये मेरे पति थे। तो ये और देखिए। ये हमारी भाभी की बहन है, ये, सॉरी, भाभी है। भाभी। भाभी के भौजी हुए ना? भाभी की भौजी हुई ये। इनसे भी आप अपना इंट्रोडक्शन कर लीजिए। मिलिए, बोलिए लाइव पे। हम की बोलिए बउआ, हम तऽ अपने दुखी छी। यह देखिए, भाभी की जो भौजी थी, ये खुद दुखी है। अगला आपसे मिलवाते हैं, अगले की नाम है झुली, क्या नाम है? झुलनी। झुलनी, ठीक है। आपको मिलवाते हैं झुलनी से। हेलो झुलनी। नमस्कार, गोर लगै छी, प्यार छू कऽ प्रणाम करै छी। एखन जे हमर ननैद छलखिन, हुनके जे छै से देखै छियै हरदी लगेलियै हन। आओर हरदी लगबै काल जानै छियै जे कतहु नहि अहाँ सब सुनने हेबै जे हल्दी लागैत काल आ ननैद के हमरा बच्चा भऽ गेलै हन, शादीसँ पहिले बच्चा। अगर ई अहाँ सबके नीक लागत तऽ कमेंटमे जरूर लिखब। एखन हमसब आयल छी आर एम पी चैनल यूट्यूब पर। अहाँ सबके अगर नीक लागत तऽ एहिके वीडियो के लाइक करबै, सब्सक्राइब करबै, कमेंट में जरूर लिखब अहाँ सब। बाय। तो अगला हम इस बच्चे से मिलवाते हैं जो बहुत ही काम का है, ठीक है, बहुत सारा काम किया हुआ है, हर एक वीडियो में ये आता है। चलो, अपना इंट्रोडक्शन। हम घनश्याम यादव। अहाँ सब आर एम पी मैथिली कॉमेडीके सब्सक्राइब, बेल आइकन दबाउ, इएह सब करबै अहाँ सब, बस यही दुआ है। तो देखलिए अहाँ हमर सबके पूरा टीम मेंबर से। तऽ ललिया जी कुछ और अहाँके कहते, कनि अच्छा अच्छा बात कहते जो अहाँ सबके भी कनि मन लगे। हाँ, अच्छा अच्छा बात नहीं कहै छै कि एखन हम किछु कह रहल छी। अहाँ सब नहि पुछलहुँ हँ कि हमही अहाँ से पूछली। आइ हमरा भतीजा के छठियार छी। चम्मच से तरकारी नहीं, जरूर आए। पूरा टीम आयल छथिन। अखन किछु लोग बाहर छथिन, लेकिन हमसब सोचलहुँ कि टाइम निकाल के गप करी। सवेरे लाइव एतौ, लेकिन अखन अयली एहि लेल। चलू, कितनी फेर शाममे शूटसँ फ्री होइ छी तऽ अहाँ सबसँ भेटै छी, गप करै छी। लेकिन हँ, हमर चैनल आर एम पी मैथिली कॉमेडी पर दया दृष्टि बनैयौ, नीक जकाँ आशीर्वाद दियौ। हमरा लगैए कि अहूँ सब मतलब कि दया दृष्टि उठा लेने छियै और मैथिली ड्रा ये क्या बोलते, मैथिली मैथिली नाटक एक्सप्रेस, हाँ, मैथिली नाटक एक्सप्रेस जे छै, ओहू पर दया दृष्टि बनेने रहियै। ओहि पर तखन बनेने छियै आ बनेने रहबै, कियाकि हमसब ककरो किछु बिगाड़ने नहि छियै। एहि लेल हमर सबके मेहनत जे छै से सफल हुए और अहिना आशीर्वाद दैत रहियौ। हम छी, हम चाहै छी कि हम प्रिंस जी दुनू कोइके जोड़ी बनल रहे एहि मतलब कि एहि चैनल पे। हमेशा हमसब दनदनाइत रही, अहाँ सब खुश रही। हमर हमर सबके जितना नाटक अहाँ सबके देखेके मिले, ओ सबके एन्जॉय लैत रहू, मस्ती करैत रहू। और की कहू, शाममे फेर गप करब अहाँ सबसँ। अखन हमर सबके काज चालू छै। ठीक छै। तऽ ठीक छै, अहाँ सबसे फेर मिलै छी हमसब अपन काज खत्म करे के बाद। अभी हमर सबके फेर से शूट चलते, शूट खत्म होते फिर अहाँ सबसे एक बार शाम में मिलै छी। नमस्कार। नमस्कार। की भेलै? सब मुँह मेटा लेलखिन, वएह बोले कैला मेटा। घुरी मले, घुरी मले बाल रे होरिल बाके, बउआ के भात महलौ की रानी, पापा होवे से बाज रे होरिल।